बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन पुनः हमरा सब प्रभुक वचनक अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। आजुक दिन हमरा सब यशायाह के पोथी तकर 33 अध्याय सँ लऽ कऽ 35 अध्याय धरि देखब। हमरा लोकनि अखन तक देखलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह के राज एहि संसार में 1000 बरख तक ले होइतैक आ तकरा बाद मनुख एहिठाम सँ जे केओ प्रभुक संगे छथि ओ एहिठाम सँ अनंत कालक राजक लेल विदा भऽ जेताह। अध्याय 33 विशेष कऽ कऽ ओहि बातक दिस इशारा करैत अछि जे ईश्वरीय न्याय हुनका ऊपर हेतैक। ध्यान दियौक, अध्याय 33 विशेष कऽ कऽ एहि बातक दिस इशारा करैत अछि जे ईश्वरीय न्याय हुनका ऊपर हेतैक जे ओहि काल में प्रभुक संगे नहि रहितथि। मुदा अहाँक वा हमर प्रयास यह रहबाक चाही कि हमरा सब जते काल धरि एहि भूमि पर छी, एहि धरती पर छी, हमरा सभक प्राथमिकता यह थिक कि हमरा सब परमेश्वरक संगे बनल रही। एहि बातक महत्व हमरा लोकनि अपन जिंदगी में बुझी, तकरा मनन करी आ तकरा ऊपर बहुत गंभीर भऽ कऽ विचार करी। यशायाक पोथी तकर 33 अध्याय तकर 1 पद एहि बातक कहैत अछि, हाय अहाँ नाश करऽ बला पर जे नाश नहि कयल गेलहुँ हेँ, हाय अहाँक जे विश्वास घाती छी, अहाँक संगे विश्वासघात नहि कयल गेल। जहन अहाँ नाश कऽ चुकल छलहुँ हेँ तहन अहाँ नाश कयल जायब, आ जहन अहाँ विश्वासघात नहि कऽ चुकलहुँ हेँ तहन अहाँक संगे विश्वासघात कयल जायत। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वरक न्याय मनुख जाति के जिंदगी में हेतैक, एहिमे एको रत्ती संदेह नहि थिक। ई अछि यशायाह के तरीका, अर्थात ई अछि परमेश्वर के तरीका। दोसर गप में जाय विधि सँ ओ अपन महान आत्मिक बातक के अभिव्यक्ति कऽ रहल छथि, किएक तऽ परमेश्वर अपन भविष्यवक्ताक द्वारा अपन निजी लोगक द्वारा मनुखसँ गप कऽ रहल छथि। परमेश्वर ओहि कालसँ मनुखक छोट कऽ देलनि जहियासँ ओ पाप कयलथि। दोसर गपमे जहियासँ अहाँ अपन जिंदगीमे पाप करबेक अहाँ परमेश्वरक नजरीमे छोट भऽ जायब। गलातियोक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 7 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। परमेश्वरक केओ छोट नहि बना सकैत अछि आ नहि केओ परमेश्वरक परीक्षा लऽ सकैत अछि, किएक तऽ परमेश्वरक ज्ञान आ मनुखक ज्ञानमे बड्ड फरक छनि। यशायाक पोथी तकर 36 अध्याय आ तकर 37 पद सेहो एहि बातक कहैत अछि। हमर विचारमे ई सब ईश्वरीय भक्तिक लेल, दोसर गपमे ई सबटा बात ईश्वर भक्तिक लेल बड स्पष्ट अछि, बड सर्वमान्य अछि, किएक तऽ प्रभुक समाराज्य सम्पूर्ण संसारमे छनि, सम्पूर्ण भूमंडलमे छनि, सम्पूर्ण नीचाँ आ ऊपरमे छनि। धोखा नहि खायब, परमेश्वर ठट्ठामे नहि उड़ावल जाइत अछि। एक बेर आर ध्यान दियौक, धोखा नहि खायब, परमेश्वर ठट्ठामे नहि उड़ावल जा सकैत छथि। मनुख जे किछु बाउग करैत छथि ओ वह काटताह। एहि बातक अहाँ एहिठाम गलातियो पोथी तकर 6 अध्याय आ तकर 7 पदमे देखलहुँ हेँ। परमेश्वर ओहि कालमे न्याय करताह जहन ओ दोसर बेर एहि संसारमे औताह आ आबि कऽ ओ न्याय करतथि, अर्थात ओहि कालमे ओ पूर्ण न्यायी बनि कऽ आबि रहल छथि। हमरा लोकनि आगाँ एहि तरह देखैत छी, हे प्रभु हमरा सब पर अनुग्रह करू, हम तऽ अहीँक बाट जोहैत छी, भिनसरसँ अहाँ और भुजाक बल और संकटक काल में अहाँ हमर उद्धारकर्ता ठहरलहुँ हेँ। दोसर गप में, हे प्रभु संकटक काल में अहीं हमर उद्धारकर्ता ठहरू। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख सकैत छी यशायाक पोथी 33 अध्याय के 2 पद में। ई प्रार्थना अछि जे परमेश्वर अपन लोकक लेल कऽ रहल छथिन। अर्थात एहिठाम भविष्यवक्ता यशाया परमेश्वरक लोकक लेल प्रार्थना कऽ रहल छथि। एकटा एकर अर्थ और निकालल गेल अछि। पवित्र पोथीक एकटा महान विद्वान बाजि रहल छथिन कि प्रार्थना वएह थिक जाहिमे अहाँ अपन आत्मिक जिंदगी के बढ़ोतरी के लेल प्रार्थना करै छी, प्रभुक संगे गप करै छी आर अपन लोकक लेल सेहो प्रार्थना करै छी कि हे प्रभु हमर लोकक आत्मिक जिंदगी के अहाँ बढ़ा दियौक। एहि कारणे ओ अपन अंतिम वक्तव्य में बाजि रहल छथि कि संकटक काल में अहाँ हमर उद्धारकर्ता ठहरू। ध्यान दियौक, संकटक काल में अहाँ हमर उद्धारकर्ता ठहरू। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी, किएक तऽ ओहि काल में अर्थात यशायाक काल में यहूदा प्रदेश संकट में आबि गेल रहै। देखियौ हुनक सुरवीर बाहर में एम्हर ओम्हर भऽ रहल छथि, हुनक संबंध कमजोर भऽ गेल छनि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकलहुँ हेँ पवित्र पोथी में पढ़ि कऽ, अर्थात यशायाक पोथी तकर 33 अध्याय के 7 आ 8 पद में। हमरा संगे 8 पद के देखियौ कि राज बाट सुनसान भऽ गेल अछि, ओहिमे एहि दऽ कऽ कोनो जबैया नहि देखाइ पड़ि रहल अछि। चलैत ओ बाचाके दऽ देने अछि, नगरीके तुच्छ बुझि गेला छथि आओर ओ मनुखक किछु नहि बुझलाहा। एहिठाम हमरा लोकनि घमंडी मनुखके देखैत छी आओर राजाके अवस्थाके देख रहल छी, किएक तऽ ई अवस्था बड खराब रहैक। ओ अपन विचार कऽ रहल छथि के तऽ मनुख। मनुख अपन विचारमे बुझैत छथिन कि ओ बड विद्वान छथि, ओ बड भक्त छथि, ओ बड नीक छथि। तहन की अहाँक विचार अहाँक उद्धारकर्तासँ मेल खाइत अछि? एहिठाम यशाया एहि बातक दिस इशारा कऽ रहल छथिन कि अहाँ देखियौ कि अहाँक विधा, अहाँक ज्ञान, अहाँक विचार अहाँक उद्धारकर्ताक संगे मेल खा रहल अछि कि नहि? हम कहब कि नहि खा रहल अछि। पवित्र पोथी कहैत अछि कि नहि खा रहल अछि, तहन बदला अहाँ नहि लियौ। बदला लेनाइ काज परमेश्वरक छनि। एक बेर आर ध्यान दियौक, बदला लेबाक काज परमेश्वरक छनि, अहाँक नहि अछि। अहाँ कोनो घटना जे अहाँक जिंदगी में घटित भेल अछि, अहाँक प्रतिपक्ष में भऽ गेल अछि, अहाँक लेल अनिष्ट भऽ गेल अछि, तकरा लेल अहाँ प्रभुक संगे प्रार्थना करू, हे प्रभु हमर अनिष्ट कालक दूर कऽ दियौक। तहन अहाँ परमेश्वरक बदलाके अपना जिंदगी में देख सकैत छी। एहि बातक अहाँ अवलोकन कऽ सकलहुँ हेँ यशायाक पोथी तकर 33 अध्याय आ तकर 13 पद में। एहि बातक एहिठाम ओ बड स्पष्टताक साथ बाजने छथिन। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। एहिठाम किछु लोकक विषयमे बताओल गेल अछि जे प्रश्न अछि जे लोक ईश्वरक चिन्हक खोजैत छथि, जे बात उचित नहि लागैत अछि। जँ अहाँ भक्त छी, जँ अहाँ ईश्वरवादी छी, जँ अहाँ परमेश्वरक ऊपर विश्वास राखैत छी, तहन ओ पावन परमेश्वर, पवित्र परमेश्वर, सर्वशक्तिमान परमेश्वर जे सियोन पर विराजमान छथि, अहाँक दिस ताकि रहल छथि, हुनका ऊपर अहाँ संदेहक नजरिसँ नहि देखियौक। किएक तऽ ओ पावनतम छथि, ओ पावनतम रहताह जे यरूशलेमक दिस अपन ध्यान लगौने छथि। एहिठाम यरूशलेम शब्द कोनो धरती पर के एकटा स्थानक दिस इशारा नहि करैत अछि। एहिठाम यरूशलेम शब्द सम्पूर्ण धरती के दिस इशारा करैत अछि, जतऽ जतऽ हुनक पवित्र लोग रहैत छनि। किएक तऽ यरूशलेमक शब्दक अर्थ इएह होइत अछि पवित्र नगरी। जतऽ परमेश्वरक लोग रहैत छथि ओ स्थान पवित्र अछि। यह बातक हमरा लोकनि एहिठाम यशायाक पोथीमे सीख रहलहुँ हेँ। ओतऽ महाप्रतापी प्रभु हमरा लेल रहताह, ओ बड पैघ पैघ नदीक नहरक स्थान हैत, एहिमे कहियो कोनो बातक कमी नहि रहतैक आओर ओ शोभायमान भऽ जेताह, किएक तऽ परमेश्वर ओतऽ छथि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकैत छी यशायाक पोथीमे तकर 33 अध्यायके 20 आ 21 पदके पढ़ि कऽ। बेबीलोनक नदीक दण्डक विषयमे एहिठाम बतायल गेल अछि। एहि बातक प्रेरक तथ्य एहिठाम बतायल गेल अछि कि जे कहियो संसारक के महानतम नगर छल। पवित्र पोथी के विद्वान सब कहैत छथि कि संसारक के सर्वप्रथम महाशक्ति यह नगर छलैक, मुदा ओहि नगरी के परमेश्वर विनष्ट कऽ देलनि, किएक तऽ ओ नगरीक लोग घमंडी भऽ गेल रहैक। ओहि नगरीक लोग परमेश्वरक बिसरा देने रहैक। ओ अपन बातक बड नीक रीतिसँ एहिठाम कहैत छथि कि तऽ भविष्यवक्ता एसाया कि हुनक आगमनक के प्रति, किनक आगमनक प्रति, तऽ प्रभु यीशु मसीह के दोसर आगमनक के प्रति जौं अहाँ शास्त्र विहीन भऽ गेल छी, जौं अहाँ ज्ञानहीन भऽ गेल छी, तऽ ई बात कोनो रीतिसँ उचित नहि अछि। तहन अहाँ परमेश्वरक सन्मुखमे ठाढ़ होबयवला मनुख नहि हैब। कोनो विश्वासी नहि कहताह जे हम रोगी अछि, जे लोक ओहिमे बसताह और अधर्म क्षमा कयल जायत। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कहिया, जहिया परमेश्वर आबि कऽ एहिठाम न्याय करताह, एहि धरती पर आबि कऽ अपन लोकक न्याय करतथि। ई बड महत्वपूर्ण पद अछि और अपना आप में एहि बातक कहैत अछि कि मनुखक आवश्यकता यह थिक कि ओ अपन प्रभु के चिन्हैक आ हुनके विधा पर चलैक आ जतेक मूल्यवान वस्तु एहि संसार में राखल गेल अछि ओहि सब बातक ऊपर हुनक अधिकार भऽ जेतनि। अध्याय 34 आरंभ एहि रीति सँ होइत अछि। अंत में दुनिया में ई भिड़ंत भऽ जेतैक आ लोक एम्हर ओम्हर भऽ जेतैक। हमरा लोकनि हुनक भविष्यवाणीक दिस जँ देखी तऽ पायब कि आजुक युग में एक देश दोसर देश सँ भिड़ंत कऽ रहल अछि, एक देश दोसर देश के छोट बुझि रहल अछि, एक मनुख दोसर मनुख के निर्घिन बताबैत अछि। एहि सबटा बातक भविष्यवाणी हमरा लोकनि यशायाह के पोथी में देखैत छी। पवित्र पोथीक एकटा विद्वान बाजैत छथिन कि देखियो लोक अपना आप के पैघ बजताह आ दोसरा के बहुत छोट कऽ देथिन। अध्याय 34 एहि बातक बड़ नीक विधा में कहैत अछि। ओहि बातक हमरा लोकनि सीख रहलहुँ हेँ। ओ एहिठाम परमेश्वरक न्याय के विषय में बाजैत छथि। अध्याय 40 में परमेश्वरक राज आ हुनक महिमा में बतावल गेल हुनक तथ्यक बतौने अछि। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि राष्ट्र सभक न्याय हेतैक। एहि संसार में जतेक राष्ट्र अछि, एहि संसार में जतेक मनुख छथि, एहि संसार में जतऽ जतऽ मनुख रहैत छथि हमरा लोकनि नहि जानैत छी, किएक तऽ बहुत मनुख एखनो जंगल में रहैत छथिन, एहन एहन जगह पर रहैत छथिन जाहि बातक ज्ञान एखनो सम्पूर्ण संसारके नहि भेल अछि, मुदा प्रभुके मालूम छनि कि ओ कतऽ रहैत छथि। हे जाति जातिक लोक सब, सुनबाक लेल नजीकमे आउ, और हे राज राजक लोक ध्यानसँ सुनियौक। धरती पर आ जे किछु ओहिमे अछि आर जे किछु ओहिमे उत्पन्न हैत अछि, सब केओ सुनू। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि बहुत लुकाय लोक सेहो अछि, बहुत बात एम्हर ओम्हर सेहो अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ 34 अध्याय के 1 पद में। यशायाह के पोथी 1 अध्याय 2 पद में धरती और स्वर्गक बातक विषय में बतायल गेल अछि, जकरा विषय में हमरा लोकनि अध्ययन कऽ चुकने छी। ओतहि अपन न्याय ओ अपन लोकक लेल करताह, किएक तऽ एहिठाम न्यायक बात भऽ रहल अछि। राष्ट्रक विषय में बताओल गेल अछि, किएक तऽ हुनक अंतिम न्याय परमेश्वरक दिस सँ हेतैक आ जतेक राष्ट्र संसार में अछि सब राष्ट्रक न्यायकर्ता वएह थिकाह। किएक तऽ हमर तलवारक सरंग में पीकत तृप्त भेल देखियौक, ओ न्याय करबाक सदोम पर और जिनका ऊपर हमर श्राप अछि हुनका ऊपर पड़तैक। एहि तरह हमरा लोकनि परमेश्वरक वचन में देखैत छी कि परमेश्वरक न्याय, परमेश्वरक न्याय रूपी तरवार ओहि सब राष्ट्रक ऊपर आबि जेतैक जे राष्ट्र ईश्वरवादी नहि अछि, जे राष्ट्र परमेश्वर के एम्हर ओम्हर कऽ देने अछि। रोमियोक पत्री तकर 9 अध्याय आ तकर 13 पद में एहि बातक संत पौलुस बाजैत छथिन। ओ कहैत छथिन कि मनुख मूर्खता में एहि बातक बाजैत छी, मुदा परमेश्वरक मनसा की छनि तकरा ऊपर हमरा लोकनि देखब। बहुत मनुख कहता जे परमेश्वरक मनसे इएह छनि जे राष्ट्रक हम विनष्ट कऽ दिएक, मुदा प्रभुक मनसा ई नहि छनि। ओ राष्ट्रक विनष्ट करबाक लेल अपन उद्धारकर्ता के संसार में नहि पठौने रहथि। मनुख जातिसँ तऽ हुनका ततेक प्रेम रहनि कि ओ अपन एकलौता पूत यीशुके दऽ देलनि, जे एहिठाम आबि कऽ मनुख जातिके उद्धारक लेल अपन प्राण एकटा अदलाह लोकक जकाँ सूली पर चढ़ि कऽ दऽ देलनि आर अपन शोणित बहा कऽ धरती के पवित्र कऽ देलनि, जाहिसँ जे केओ हुनक शोणितसँ नहा कऽ स्वयंके पवित्र कऽ लेतिक ओ परमेश्वरक राजक जोग भऽ जेतिक। किएक तऽ पलटा लेबाक लेल प्रभु एक रोज आर सियोनोक मुकदमा चुकयबाक एक बरख नियुक्त करताथ। एहि बातक अहाँ एहिठाम पवित्र पोथीमे देख सकैत छी, 34 अध्याय के 8 पद में। एम्हर हमरा लोकनि न्यायक दिस देख रहलहुँ हेँ। जेनाकि हम एक बेर आओर अहाँसँ बाजने छलहुँ हेँ कि परमेश्वर स्वयं न्याय करबाक लेल सियौनो के मुकदमा लड़बाक लेल, अर्थात विश्वासी के मुकदमा लड़बाक लेल ओ संसार में आबि कऽ ठाढ़ भऽ जेताह, तहन अहाँक चिंता करबाक कोनो आवश्यकता नहि थिक। यह बातक एहि महिमा के एहिठाम हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिल में देख रहल छी। यशायाक पोथी तकर 63वां अध्याय 1 पद सँ लऽ कऽ 6 पद धरि एहि बातक बखान भेटैत अछि कि प्रभु न्याय करताह, ओ न्याय प्रभु छथि, ओ एहिठाम आबि कऽ मनुख जाति के न्याय करताह, ओ सर्वोच्च न्यायी छथि, हुनका सँ पैघ आर दोसर केओ नहि छथिन आ नहि परमेश्वर सँ पैघ केकरो लग बुद्धि छनि। अहाँ केतबो पढ़ि लिख लिअ, अहाँ प्रभु सँ बेसी विद्वान नहि भऽ सकलहुँ हेँ। एहि संसारक जतेक पोथी अछि अहाँ सबटाके स्मरण कऽ लिअ, एहिके बादो अहाँ प्रभुसँ बेसी विद्वान नहि भऽ सकलहुँ हेँ। हमरा लोकनि देखै छी 35 अध्यायमे जाहि बातक भविष्यवाणी यशायाह केने छथि ओ थिक सहस्राब्दी कालक आरम्भ, अर्थात 1000 बरखके राजाके आरम्भ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 35 अध्यायमे देखै छी। एहि बातक भविष्यवाणी एहिठाम यशायाह कऽ रहल छथि। यशायाह आओर जतेक भविष्यवाणी कयने छलाह, प्रभु यीशु मसीह के जन्म, हुनक दुख उठौनाइ आ एहि संसारमे मनुख जातिक लेल सूली पर चढ़ि कऽ हुनक प्राण देनाइ, ई सबटा बात तऽ पूर्ण भऽ गेलैक। राष्ट्र राष्ट्रक बीचमे घृणाक भाव भेनाइ, हमरा लोकनि देखै छी ई सबटा बात पूर्ण भऽ चुकल अछि। पवित्र पोथी के विद्वान सब बाजि रहल छथि कि जतेक भविष्यवाणी यशायाह कयने छलाह ओहिमे सँ लगभग सबटा पूर्ण भऽ गेल अछि, मुदा प्रभु यीशु मसीह के आगमन आर मनुख जाति के न्याय के रूप में जे भविष्यवाणी कयने छलाह, जकरा विषय में जे भविष्यवाणी कयने रहथि ओ अखन पूर्ण होबयवला अछि। हमरा लोकनि अखन एहिठाम एहि संसार में भौतिकवादी बनि कऽ जी रहल छी। हमरा लोकनि ततेक भौतिक भऽ गेल छी कि प्रभुक वचन, प्रभुक न्याय, प्रभुक दिस देखनाइयो उचित नहि बुझैत छी। हमरा सब अपन ज्ञानसँ ततेक घमंडी भऽ गेल छी कि हमरा लोकनि बुझनाइ आरम्भ कऽ देलहुँ हेँ कि हमरासँ बेसी परमेश्वरो ज्ञानी नहि छथि। मुदा एकटा महान वैज्ञानिक कहैत छथिन कि परमेश्वर महान ज्ञानी छथि, महान ज्ञाता छथि, हम तऽ हुनक लगो पासमे ठाढ़ कतहु नहि छी, किएक तऽ ओ जखन चाहता तखन हमरा एहिठामसँ उठा कऽ लऽ जेथिन। एहि बातक अधिकार ओ वैज्ञानिकके नहि देने छथि आ नहि एहि बातक अधिकार कहियो ओ कोनो वैज्ञानिकके वा मनोवैज्ञानिकके वा विद्वानके नहि दऽ देथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहि संसारक सबटा बात हुनके हाथमे छनि। तैँ सियोनोक दिस ताकैत रहू, अर्थात अपन प्रभुक दिस ताकैत रहू, अपन यीशुके आबयके बाट निहारैत रहू। एहि बातक दिस एहिठाम यशायाह इशारा कऽ रहल छथि। किएक तऽ जंगल आर निर्जन प्रदेश प्रफुल्लित अछि आ मरुभूमि मगन भऽ कऽ एहिठाम केसरक जकाँ फुलायल अछि। एहि बातक हमरा लोकनि 35 अध्याय के 1 पद में देखैत छी। जेना कि हमरा लोकनि देखैत छी कि संसार में बवाल मचल अछि, कि वैज्ञानिक खोज भऽ रहल अछि, धरती परक सुख आ सुख और कोना के बढ़ैक एहि बातक लोक चिंतन कऽ रहल छथि, मुदा सर्वमान सत्य यैह थिक कि मनुख आजुक दिन तक अपन खोज में एको बातक निदान नहि कऽ चुकने छथि आ नहि हुनका बुते ई बात हेतैक। एक बेर और हम एकटा महान वैज्ञानिक के अहाँक सन्मुख में आनैत छी। ओ महान वैज्ञानिकक नाम अहूँ सुनने होबैक। हुनक नाम रहनि न्यूटन। ओ बाजि रहल छथि अपन खोज में कि प्रभुक ज्ञान जाबे धरि मनुख में नहि औतैक ओ कोनो बातक खोजबीन नहि कऽ सकैत छथि। हम जहन एहि अभिव्यक्ति के पढ़लहुँ हेँ तऽ हमरो मन गदगद भेल, किएक तऽ परमेश्वरक वचन कहैत अछि कि मनुख कहियो परमेश्वर सँ ज्ञानी नहि भऽ सकैत छथि आ नहि हुनक आज्ञाक बिनु कोनो बातक खोज कऽ सकैत छथि। तहन ई बात सुनि कऽ हमहूँ संतुष्ट भेलहुँ हेँ। एहि बातक भविष्यवाणी एहिठाम हमरा लोकनि यशायाक पोथी तकर 35म अध्यायमे देख रहल छी। रोमियोक पोथी तकर 8 अध्याय आ तकर 2 पद सेहो एहि बातक स्पष्ट करैत अछि। मनुख मात्र एम्हर ओम्हर कऽ सकैत छथि। ई हमर बात अछि, ई हमर सीखल गप अछि जे हम पवित्र पोथी बाइबिलसँ सिखलहुँ हेँ। पवित्र पोथीके महान विद्वान कहैत छै कि मनुख एकटा मात्र अछि, एकटा साधन अछि, मुदा मनुख परमेश्वरक सन्मुखमे किछु नहि अछि, खाली सुन्ना आर एहिसँ बढ़ि कऽ आर किछु नहि। किएक तऽ अहाँ अपन ढिल्ला हाथसँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ जाबे धरि अहाँक हाथके परमेश्वर दृढ़ नहि करताह। यह बात अहाँके सिखबाक अछि तऽ अहाँ कोना सीख सकलहुँ हेँ? जहन अहाँ घुटना पर जाकऽ परमेश्वरसँ प्रार्थना करू, एहि बातक ओ कहैत छथि। के तऽ प्रभुक एकटा महान दास, पवित्र पोथी बाइबलक एकटा महान विद्वान, ओ एहि बातक कतऽसँ सिखने रहथि? तऽ 35म अध्यायके 3 पदसँ। यशायाह एहिठाम बाजि रहल छथि कि तहन नव सृष्टि, नव प्रतीक्षा आ नव देहीके लेल अहाँ प्रभु यीशु मसीहके बाट जोहैत रहू। हम जहिया कहियो एहि बातक पवित्र पोथीसँ सीखैत छी, हमर मोन गदगद भऽ जाइए। यशायाक पोथी तकर 35म अध्याय तकर 4 पद सेहो एहि बातक कहैत छथि कि परमेश्वर पलटा लेबाक लेल और प्रतिफल देबाक लेल आबि रहल छथि। एक बेर आर ध्यान दियौक कि परमेश्वर पलटा लेबाक लेल आर प्रतिफल देबाक लेल अबैया छथि, आबि रहल छथि। हे परमेश्वर, आबि कऽ अहाँक उद्धार करताह, किएक तऽ प्रभु यीशु मसीह आबि कऽ अहाँक उद्धार करऽवला छथि, ओ अहाँक उद्धार कऽ देने छथि। हमरा लोकनि अब जाहि युगमे छी, हमरा लोकनि बाजि सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह आबि कऽ मनुख जातिक लेल उद्धारक द्वारि खोलि देने छथि आर हुनक उद्धार एहि धरतीक ऊपर आबि गेल अछि। न्याय तूफान गतिसँ प्रभुक संगे अबैया अछि। जेना कि तूफान आबैत अछि, ओही तरह परमेश्वरक न्याय एहि संसारमे आबि जेतैक। उद्धारक महिमा हुनकासँ हमरा लोकनि सिखलहुँ हेँ। आब हमरा लोकनि हुनकासँ उद्धारक बाटक देखलहुँ हेँ। आब हमरा सब हुनकासँ देखब कि ओ आबि कऽ अपन लोकक न्याय करऽवला छथि। आब हमरा विदा दऽ दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।